ये भौजी हटू तऽ कनि हमरा मुँह कान धो दिअ तऽ। बाप रे, हम एलियै, हम चटपटे छियै तऽ हम धोइ छियै तऽ केना अहाँ हटि हटि तऽ जेबै? अहींटा धोबै, हमरो धो दिअ ने, हटू ने। गायमे धोइते छियै ने यै, हमरा कनि हमरा धोबै। धो दिअ ने। ओना नहि करू, हमरा पहिले धोअ दिअ, बुझलियै ने? धो दिअ ने, तुरन्ते धोइ लेबै हम। हमरा ट्यूशन के लेट भए लेट होइया तऽ हम की करब? रुकू कनी। हमरा धो दिअ ने। हमरा धोअ दिअ, जाबे हम धोअब नहि ताबे हम हटब नहि। यहाँ बजार छी, अहाँके दया माया नहि लगैया? अहाँके एनाहिते होइत रहैया। तऽ कनि हम कल धो पर छै तऽ कल पर धोतै तकर बादे ने हेतै। कहलहुँ कनि धो दिअ तऽ अहाँ किया नहि धो दै छियै? बाप रे बाप, धो। हमरा ट्यूशन जाइके लेट होइ रहल छै ये। आ रुकू ने। लिअ, नहि धो दै छियै, जाइ छी हम अपना माँ। जाउ ने, कहि देबै अहाँ माँ, माँके कहि देबै तऽ माँ अहाँके हमरा की करत? उड़ा देत। हम जाइ छी कहब। जाउ। की भेलो दिया गए? कल पर गेलियै ने मुँह धोइ लए, कहलियै पैर हाथ धो दिअ कनि, हम ट्यूशन जाइके लेट होइ छै। तऽ नहि धोअ देलकै। के? भाभी। कहलकै नहि, हमरा धोअ दिअ तबे अहाँके धोअ देब। एहन जिदिया कतौ बेटी पुतोह भेल? हँ। कहलियै हमरा ट्यूशन जाइके लेट होइ छै, जा दिअ, धोअ दिअ हमरा, तऽ नहि धोअ दै छलै। कतऽ छै हाथ पारी तऽ? भगा देलको हमरा। भगा देलकौ? हँ। किया, ओकर बाप कल गड़ा देने छै? कल तऽ हम गड़ेने छियै। नहि धोअ देलको, कहै छै जाउ। हैं? हमरा धोअ दिअ, हमर जाबे तक धोअब नहि ताबे तक धोअ नहि। अच्छा ठीक छै, अखन नहि धुआ देलकौ ने? नहि। दोसर घड़ी जेतै तऽ ओकरा 1 घंटा ठाढ़ करिहें। हँ। कोनो ओकरा बाप खोइछामे नहि देने रहै जे ले ई रुपैआ लऽ कऽ कल गड़ा लिहे। देखिन अखन तक एलो धोइ कऽ। आइ गे माय, ओ एते नटीन किया छै? ओकरा से किया बियाह करि कऽ आनलियै? अगै बाप, लोक देखै लए जाइ छै तऽ खीरा जकाँ कोनो चीर के देखै छै जे आब जाउ सड़ल ने छै कि धोइ नीक लेब। छै। अखन अहाँ हमर ट्यूशन के लेट भए गेलै तब हम जायब धोइ लए। हमरा रौदा लगल रहै। रौदा लगल तऽ तोरा रौदा लगल रह तऽ एक रति एकरा धुआ देता, कते तोरा रौदा से तऽ देह जरि गेल हैं? देह नहि जरि जेतै? कोइ कल पर रहै छै तऽ कोइ हाथ पैर धोतै तबे ने हटतै। आ तू ओकरा धुआइए दे धक तऽ की भऽ जैतै? हम नहि धो देबै, पहिले हम धोबै तब उ धोतै। किया, तोहर बाप खोइछ में देने छल? हँ, देना छै। हैं? बाप के तऽ एते उपाय नहि भेलै जे एकटा थारी लोटा दैत। हँ, देना छलै ने नहि खोइछ छल मे। जुड़ल। नहि, नहि छलै। एकर बाप देने छै कल गाड़ा, ओकर बाप कल गड़ेलकै तऽ उ नहि धोतै आ ई जे आब जेतै ने धोइ लए। आब धोइ लए जाइ छी। आइये भौजी, अहाँके माय बाप संस्कार नहि सिखेने यऽ? छोट ननद जे ए, अहाँ ज्यादा नहि बाजू। अहाँ बेटी छी तऽ बेटी जकाँ रहू, नहि तऽ देखै छियै तावा, एके तावा लागि जायत कि थुथना के हम झाड़ि देब। देखै छी आइ केना हे बजै छौ। तू एहन जबरदस्त छ, तू हमरा बेटी जीवते में हमरा बेटी के मारबह हैं? अहूँ के लागि जायत, चुपचाप हटि जाउ। किया, तोहर डाक चलै छ? डाक नहि चलै छै तऽ की बुझाइया? अहूँ के दुनू मारि के घर से निकालि देब, एते डाक हमर चलै छै। ए, ई अखन घर से निकाले वाली ए, अखन ई बड बुझै छै, हम नहि बुझै छी। नहि, हम बुझै छियै से, हम नहि बुझै ए, कथी के झगड़ा होइ छौ? हमरा मारै छौ तोहर भो। मारै ए, अहाँ छौ? झूठ फूस के नहि आगि लगाउ। कहै छै कि देखै छियै तावा, एके तावा मारब लो लऽ के झरका देब। तऽ से देखियौ केना तऽ कहै हम छी? एतऽ अखन जे तावा लए कऽ हम एकरा मारतियै तऽ एकरा मुँह मे कारी लगल रहतै ने। मारे लियल छलौ, माँ बचा लेलकै हमरा। देखी बुआ, ई गेलै कल पर तऽ ई गोर हाथ धोइ छलै, एकरा ट्यूशन के बेर भऽ गेलै तऽ ई की कहलकै जे भौजी कनि हमरा धोअ दिअ, तऽ ई बच्चा छलै, एकरे ने धुआ कऽ कात कऽ दैतै? ई लगले ओहिठिना झगड़ा करै लए, एकरा ठेल कऽ भगा देलकै। हमरे ठेलै छलै उ। ओ अहाँके जा ठेलै लए? आइये भौजी, अहाँ हमरा कते आगि उठबै छी, अहाँके हम देह हम भरलू? अहाँ तऽ हमरा एना कऽ धकेल देलियै। हम कहलियै हमरा धोअ दिअ, हम आबै छी ताहिके बाद अहाँके, तब अहाँ छमकि कऽ भागि गेलियै, मायके गेलियै उल्टा सीधा पढ़बै। है तऽ ई तऽ बच्चा छलै तऽ धकेल देलकै, लेकिन तू की ई बुढ़िया भऽ कऽ ओकरा धकेल देलहक आ नहि धुआ देलहक टांग? हमरा भगा देलकै। हैं? तू नहि गेलहो कना रही? नहि, कहलियै कनि धोअ दिअ, ये तऽ नहि धोअ देलकै। नहि, हम ई किछो नहि कहै करै छी, छी। तखन केहन छै धोबै लुत्ती ने लगौनी, तब 7 घर झगड़ा लगबै वाली छियै। अहाँ बड़ नीक छियै, अहाँ अपना बड़ नीक केना छियै। केना कऽ बजै छै। अहाँ तऽ अपना माय के बहिन के कुछो कहबे नहि करै छियै। अहाँके अहाँ कहबै ओकरा कहबै, ओ तऽ जानि कऽ बच्चा छै। अहाँ कहलियै तऽ ककरा कहतै? मारऽ लगबो। बताउ तऽ। अच्छा ठीके छै, हम जाइ छी। बाप रो बाप रो बाप, एहन बेटी पुतोह होइ छै जबरदस्त। हमरे घर दुआर, हमरे कल गड़ेलहा, हमरे घर दुआर आ हमरे कहै छै घरसँ निकालि देबू। हँ हँ, बड संस्कारी पुतोह आनने छी ने, बड नीक खानदान के छियौ। गै बाबू लोक देखै लए जाइ छै जे केहन छै या नहि छै। अखन तऽ तोरे घर से निकालै छलौ। तऽ निकालि से देखऽ कते जबरदस्त छै। संस्कारी पुतोह। आइ काल्हि के जुगे इएह छै, जे राज लगेलकै तकरा किछु नहि छै आ जे काल्हि एलै ओकर सौंसे राज छै। जाइ छी हम कल पर पैर हाथ। सुन, कोन रे गेल हन ओहो नटिनिया, बुझलिही? हँ। ओ दक्षिणिया दलमे लड़ाइ करऽ लगतौ, नहि जो अखन, कनी कालके बाद जइहे। ठीक छै, नहि जेबै। कतऽ से एते नटिन फटिन चलि एलै, किया नहि गेलियै? देखलियै तऽ ऊपर चमड़ा बड़ नीक छै आ भीतरमे हम किया नहि गेलियै, जकरा कैँच लगल छै एना कऽ।